दुर्गा पूजा आबि गेलै आ हर आदमी दुर्गा माता के मूर्ति बैठेने हेतै, कलशा बैठेने हेतै आ सब दुर्गा पाठ कऽ लेते। अपना सबके ज्ञान किछु मत है दीदी, जेनाहिते सब दिन कुला कबाला चुनै छियै तेनाहिते आइयो चुनै पड़ै है कि अपना सब दुर्गा माता के मूर्ति नहीं बैठेबी, दुर्गा माता के पूजा पाठ नहीं करबी दीदी। रे बउआ पता छा ई कलयुग चल रहा है, कलयुग में ना बिना दर्भ के देवियों ने दर्शन दे छथिन। अपना सब कोना के पूजा पाठ करबी? अरे पूजो पाठ तो वह करे छे जिनका पास पैसा कौड़ी रहे छे, पर अपना सबके पास की छौ? नहीं पैसा कौड़ी नहीं रहेला घर दुआर, तो कहाँ से पूजा करबी? ये पूजा उजा के चक्कर छोड़, तू चल कबरा चुन। दीदी हमरा बद मन में है लालसा लागल कि अपने दुनू गोटा दुर्गा माता के मूर्ति बैठे तू आ कलशा बैठा के दुर्गा पाठ कर तू, दुर्गा माता के पूजा पाठ कर तू। दीदी हमरा बड मन हुआ कि दुर्गा माता के व्रत राखू। कहाँ से रखबी? हाँ कोना रखबी? कहलियो तो सबटा खेल बउआ भाई, सबटा खेल पैसा के छै। पैसा जे रहतौ ना तो बुझी सब दिन पाबैने छै, आ जब पैसा नहीं रहतौ तो देखे छी खाय खाय बेतर मरैत रहै छी। कहियो कहियो पता छौ ना, कहियो कहियो केना भूखले सुतऽ पड़ै छौ। अच्छा ई बात कहै छी दीदी, अपना सब एते नहि गरीब छियै कि दुर्गा माता के पूजा पाठ नहीं कऽ पेबै, कियाकि दुर्गा माता के पूजा पाठ करे में बहुते खर्चा पड़े है ना, बहुते खर्चा पड़े छै, पान फूल प्रसाद बहुते रंग के सामान सब खरीदे पड़े नहीं गे दीदी? हाँ रे बउआ की करबी भाई, की करबी, अपना सबके बस के बात नहीं छै पूजा पाठ करना, बुझले? ताहि दुआरे देखे नहीं छलियै आन दिन तक कबारियो भऽ जाइ छलो एक एक बोरा के, लेकिन देखिए आइ कतबे छौ, आइ कए गो रुपया के ही कबारी। हाँ तो खाय ला जुड़े नहीं हो तो पूजा के सोचे छे गे दीदी गे। कहलियो कि चले चले तो हमरा प्याल दुखा गेल बहुत, कहलियो हमरा भूखो लागि गेल या किछु खाय के मन कऽ ले दीदी गे। कथी खेबे तू? किछो कहलियै देना हम खेबै। आय पाइ नहीं है देना पैसा? अच्छा रे रुक बउआ देखे छियै, 10 गो रुपया रखने छलियै, रखने छलियै 10 गो रुपया रे भाई। नहीं यार कहाँ छै? नहीं छौ पैसा। ठीक छै देखी ना तू अपना जेबी में। अच्छा रुक ना, चल ना देखे छी कतौ से मांगि चांगि के तोरा देबो, खा लिए कुछो। ठीक छै? हाँ भाई रे चल देखे छी कतौ। हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा, हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा, पैसा न कौड़ी है, पैसा न कौड़ी है, पानी कौन पिलाएगा, हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा, हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा। ना सैया जी को बाजा में बिठाएंगे, आलू का पकौड़ा खिलाएंगे। गदैया गदैया हमर घर वाला के आलू के पकौड़ा बड़ा नीक लागे है। हमरा कह के गेलखिन कि मेरे लिए आलू का पकौड़ा बना कर रखना, अइथिन त धराक सना प्लेट में आलू के पकौड़ा ध के ओइ पर सॉस वाला चटनी ध देबै आ धनिया के चटनी पीसले छी ओ ध देबै। गे माय गे माय आइ खैते हमर सैया जी त मन हुनकर गदगद भ जेतै। अरे तू ओतै रह, हम मंगने आबै छी चाची से। किया? ठीक छै अते रह तू। ठीक छै हम अते छियौ। चाची कथी बनबै छियै? हाय के छी? ओ अहाँ? हाँ चाची हम अहाँके घर के बगल में जे झुग्गी बनेने छी से। हाँ हमरा घर के बगल में झुग्गी बना के पूरा देवाल के त खराब क देले। आप कथी मांगे ला आइले पूरा कबाड़ी वाली? कहावत में नहीं कहै छै दिन गिनाबे तीन, हाँ दुर्गा माता के मूर्ति आनि के आ तकर बाद पूजा कऽ लेब दुनू भाय बहिन मिल के की। हाँ ठीक छै, लेकिन पूजा पाठ के सामान तऽ एकोटा नहि खरीदने छी ना। अरे भाई चल ना, देखै छी कतौ कोनो कबाड़ी के दुकान होतै खुलल तऽ अपना सब कबाड़ी बेच लेब। सही बात करी, सही बात करी दीदी, कबाली बेच के आ जे पैसा एतै ओहिके दुर्गा माता के पान फूल प्रसाद सब लऽ जायब की। हाँ। हाँ। चल। चल। ला, हम ले दीदी, ले। चल। पकड़ तो बान्हि दै छियै, नहीं तो कुछ अथी भऽ जेतै। हाँ, बान्हि दी आ जल्दी चल, अकेला बेच के आ तकर बाद पाइ जे हेतै ओहिके प्रसादी सब खरीद लेब। ठीक छै। चल चल चल। अली चल। जय हो दुर्गा माता। जलूले कतो ने कतो दुकान खुलल हुआ ताकि एके बेच के तुरंत पूजा पाठ के सामान सब हम खरीदी। जय हो दुर्गा माता, जय माता दी, जय माता दी। आइयो की बात के हल्ला गुल्ला होय छले बाहर में? अरे हल्ला गुल्ला इस बात का हो रहा था कि तुम जो है ना कोई काम का औरत नहीं हो तुम, हैं? तुम दबा नहीं सकती थी उसको ना, जो घर के बारे में जाकर झूठी खड़ा कर दिया है। यो अहाँ दबारे के बात करे छियै। आयल छले छौरी कटोरा लेके खाना मांगेला, झोटा पकड़ के एरिया के भगलिए है। आय आंगन में आ गई थी तब की बुझो। आ एक तो घर के बगल में झुकी खड़ा कर दिया और फिर जो है खाना मांगने के लिए घर में भी ढुक गई। अरे वो सब सतर्क रहो, वो सब चोर चुहार सब होता है, बुझा कि नहीं बुझा? जब बुझे घर में लोग कोई नहीं है कि सुर से घुस जाएगा और डकैती करके भाग जाएगा। सतर्क रहो सबसे। डकैती कऽ के भाग जेतै? यो हम तऽ कहै छी कि एकर झुग्गी के उजार पुजार दियौ आ ओहो से नहि होय तऽ मटिया तेल राति में छीट दियौ आ आगि लगा दियौ, झुग्गी के सुआ कऽ दियौ, अपने आप भाग जेतै उ। इसीलिए हम धमका करके आए हैं जे 1 घंटा के अंदर अंदर जो है झुग्गी यहाँ से खाली करो, नहीं तो यहाँ से जाओ, है ना? की करते ऐसा आदमी के? अरे चोर चुहार के डेरा गलना अच्छा बात ना ना है, हैं? ऊपर से खानो पीना है तो से लगा है हर चीज, कथी छै धर्मशाला? हैं? देखिए वैसे हम उसको डराए हैं, धमकाए हैं, वैसे भी आदमी सबको दिखा के उसको बेलाएंगे तो लोग क्या कहेगा, ऐसे गरीब आदमी को सता रहा है। इतना उसको दिया है ना डोज कि वो तो भाग जाएगा भिन सॉरी। दीदी पूरा बाजार घूम गेलिए लेकिन कतो ने कबाली के दुकान खुलल चले जे बेचती है अपना जब कबाली। आय अब कोना करबै अपना जब दुर्गा माता के पूजा, आय कोना करबै, हमरा तो किछु समझ में नहीं आवे आ दीदी। अब दुर्गा माता के पूजा करना हेतै, मन में सोचने चलो कि कबाली चुना कबाली सबके बेच के आ पान फूल प्रसाद लेतो आ काल्हि से दुर्गा माता के पूजा पाठ करतो, लेकिन छप छपना पर पानी फिर गेलै दीदी। अब केना हेतै दुर्गा माता के पूजा, केना हेतै? वएह बात तो हमरा समझ में नहीं आवे। कतबो चाहलिए लेकिन पैसा नहीं भऽ पहिले तो कोना के माता के पूजा करबै, कोना के पाठ करबै। एक तो ये चिंता कि माता के पूजा पाठ नहीं कर सकलो, और दोसर वो झुग्गी के मालिक कहलखिन कि एतऽ से झुग्गी हटा दे, तो भैरव अपना सब कहाँ जेबही, कहाँ जेबही अपना सब? सही बात कहै छी, जे स्थान पर झुग्गी अपना सब देने छियै वही स्थान के तो मालिक कहलकै 1 घंटा के अंदर अगर नहीं हटेबै तो तोलि पालि के हम फेंक देबो, उजालि पुजालि के फेंक देबो झुग्गी के। अगर उजालि पुजालि देतै तो कोना लहबै अपना सब, कतऽ भटकबै? हमरा तो किछु समझ में नहीं आबै। सएह तो की करू नहीं करू, कहाँ जाओ नहीं जाओ, केकरा से मदद मांगो, कुछो नहीं समझ में आवे है। हे माता रानी, आखिर कौन सा परीक्षा हमरा सबसे ल रहल छी, कौन परीक्षा हमरा सबसे ल रहल छी माता रानी? हाँ माता रानी, चारों तरफ से संकट में घिर गेल छी। हे माता, अब एहि संकट से हमरा सबके आहि उबार करू माता। जय माता दी। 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 जय अम्बे गौरी मैया जय श्यामा गौरी। तुमको निष्दिन ध्यावद हरि ब्रह्मा शिवरी। जय अम्बे गौरी मैया जय श्यामा गौरी। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। जय माता जी। जय माता दी। हे जगत जननी जगदम्बा, आदेश करू माता, ऐ सेवक के किया बजेलहुँ या। पुत्र, हमर ई भक्त बहुत संकट में छे, एहि दुआरे हम अहाँके याद केलहुँ हँ। अहाँ जाके इनका सबके मदद करियौ। हमरा पता या माता, अहाँ के भक्त कोनो संकट में रहे छै त अहाँ कोनो न कोनो रूप में उनका मदद जरूर करे छियै माते। पुत्र संकट में रहे आ माँ मदद नहीं करे, उ भला केना हो सकले है। जाओ सेवक और हमरा भक्त के मदद करू। जेहन माता के आदेश। जय माता दी। गजब गजब के लोग बा जग में, स्वार्थ भइल समाज हो। दुख में कहाँ बा केहू संगतिया, ई दुनिया में आज हो। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला। जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर, हर केहू साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर, हर कोई साथ छोड़ देला। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला। जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर, हर कोई साथ छोड़ देला। जब समय हो कमजोर, हर कोई साथ छोड़ देला। एक कार्य करू, एक कार्य करू, ई गगरी लिया, ई गगरी अहाँ सब राखि लिया, राखि लिया। ई गगरी हम सब राखि लिए। अरे आखिर ई कहाँ से ललिए भाई, किया रहल छी अपने? ई गगरी दादाजी के महल में से हम जाकर चोरी कर के लेलहुँ या। चोरी? हाँ हाँ, उनके मंत्री सब सैनिक सब हमरा पीछे पड़ल या। ई राखि लिया, हमरा पकड़ लत तो फांसी दऽ देत, फांसी दऽ देत। चोरी कऽ छियै। अरे चोरी करने पाप छै और रही पाप का कहलो हन। देखो देखो, जे हम कहै छी उ करू, जल्दी से राखि लिया, राखि लिया। हमरा सबके नहीं फंसवा के। नहीं नहीं, अहाँ सबके किछु नहीं हैत, किछु नहीं हैत। अरे अहाँ सबके तऽ नहि ने देखलक हन। हाँ, देखलक तऽ हमरा, हमर सकल चिन्है छै। हाँ, अहाँ सबके तऽ नहि ने चिन्हैया। ई राखि लिया, राखि लिया, राखि लिया, राख लिया। कखन लऽ जेबै एकरा? राखू। अरे कखन लऽ कऽ जेबै बता तऽ दिअ। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। रे बौआ। हाँ दीदी। कहाँ चल गेली ये? पता नहीं, देखी ना गगली अपना जब के हाथ में थमा दिल के, अब पता नहीं के चले, अब भाई के ले दो के। रे भाई। हाँ दीदी। इमहर से तऽ कोई नहीं आबै छै। ओ आदमी कहै छलखिन कि हमरा सैनिक सब पीछा कर रहल छै। यह तो बात हम लोग समझ में नहीं आबैया। कोई तो एम्हर छै एबो नहीं कोले छै, आ झूठो में कह देलकै हमला सैनिक घिनाइ लऽ लिया। भाई रे, ई महल से चोरी कऽ के लौने है ना? ओहो। एकरा खोल के देखबै में की की सब सब छै। सही बात कहली दीदी, चल चल देखे छै खोल के। आ तऽ ए खोल। देखै छियै एहिमे कथी है? छोड़ा के भगले है। देखा चल। डर भैया कहीं कुछ गलत हो देता। गल तो हम लोग या, लेकिन एक बेर खोल के देखे में की जाय छै की? लेकिन भाई हमरा डर लगे है। डराय के कोनो बात नहीं छै। की कहलखुन जे अहाँ सबके चिन्है थोड़बे या सकल थोड़बे जानै या, तऽ अपना सबके तऽ सकल पहचाने नहीं है, अपना सब कुला कबाला चुनै छियै, तऽ केना बुझतियै? अच्छा उझल उझल पहिले कथी है? उझल। दीदी के पाई के मतलब पाई है के मतलब पाई है बहुते के बहुते चला पाई है, बहुते चला पाई है। अते पैसा है ना? ओ दीदी देखी ना के कितने पाई है के। हे भगवान। अरे तो के अते पैसा बहुते चला पाई हो गेले। अरे बाबा कते पैसा है? देखी ना दीदी के अते पैसा तो कहीं नहीं देखी कते छै। क्या देखी अपना जब एक एक पाई लगे तो चल चल चलिए। अब देखी कितने पाई है दीदी, कितने पाई है। हमरा तऽ बुझाइया ई सब माता रानी के चमत्कार छै। हाँ सही बात कहै छी। वो अपना सबके दुख में नहीं देख सकलखिन, शायद हुनके कोनो चमत्कार छै। हे बाबू यहाँ देखी ना, एक एक पाई अपना सब तरह से चलिए आय आय एक साथ अते सारा पैसा। सही बात कहै छी। ई चमत्कार सब कम छै की? ना ई तो छाक छाक माता रानी के चमत्कार छै। हम लोग बुझाया अपना दुनू गोटा के पुकार छीन लेलखुन माता रानी। सही बात। जय हो माता रानी, जय हो। अपना सबके जिंदगी बदल जेतै रे बौआ। अपना सबके ठिकाना भेड़ा। सही बात। अरे वो सब छोड़, आप तो सबसे पहले काल पूजा पाठ के सारा सामान सब ओरिया का आ माता रानी के धूमधाम से काल सबसे पहले पूजा किया जाए। देखी तो खाली कि काल माता रानी के पूजा हम कते धूमधाम से करे छी, कते धूमधाम से हुनकर पूजा करबे, कते धूमधाम से। प्रेम से बाजू दुर्गा माता की जय, वाली मैया की जय हो। अरे दुर्गा पूजा के मेला लगल छै, चलू घुमा देबै। अरे दुर्गा पूजा के मेला लगल छै, चलू घुमा देबै। चाउमीन डोसा कुल्फी आर पानी पूरी खुआ देबै। चाउमीन डोसा कुल्फी आर पानी पूरी खुआ देबै। आइ चलू दुर्गा पूजा के मेला जे बहुत भारी लागल छै, मेलो घूम लेब आ दुर्गा मैया के दर्शनो कऽ लेब। सही बात। आ हम तऽ ओनाहु बहिन के फोन कऽ देलियै, भौजाई के फोन कऽ देलियै आ सबके कहलियै है कि सब गोटे आ अपना पाहुन के साथे सब आदमी मेला घूमे चलो। सबको बजा लो। अरे हम कोनो जो कूड़ा कबाड़ी वाला आदमी है, हैं? सही बात। माथा खराब कर दिया था रात वो कबाड़ी वाला सब। जल्दी जाइए और गेट बंद करके आइए। ठीक है डार्लिंग, यूं गए और यूं आए। हाँ यो कहलहुँ कि मेला में आराम से गाड़ी चलाए, बड़ा भीड़ रहे छे, अहाँ बड़ा तेज गाड़ी चलाबैत रहे छी। अरे धीरे धीरे हम चलाएंगे, चिंता काहे करती हो? अरे तोरी में, अरे ये सब कहाँ गया? हैं झुग्गी वाला सब, ये तो सारा तम्बू उखाड़ पुखाड़ के भाग गया बुझाता है। हमरा लगे है रात में जे अहाँ बात कहलिए ना ते दुआरे भोर होय से पहले ही चल गेले। से तो एक लात मारे थे कि सब बर्तन को फेंक दिए थे, है ना, कहे थे खाली करो जल्दी, आ से देखो भोरे भाग गया अपना सामान उठा करके। अरे छोड़ू ना, अपना सब जाय छली मेला देखेला, चलू मेला देखेला, कहली स्टेशन के लोग स्टेशन पर गेल होते, चल। जय अम्बे गौरी मैया जय श्यामा गौरी, कनक समान कलेवर माँ कंचन है तेरा सारा, सुनी स्तुति करत गोस्वामी, जयति जयति जगदम्बे जय अम्बे गौरी। जय जय हो जय हो जगदम्बे जगदम्बा। भैया आई तोरो लीला हम देख लेलिए, तोरो लीला अपरंपार छ, केना एक भिखारी के राजा बना दे छ और एक राजा के भिखारी। मैया सब चोरे चमत्कार से होय छे। आई देखियो हम सब फुटपाथ पे रहे छलो, रहेला हमरा सबके घर नहीं छला, लेकिन आई अहीं के चमत्कार से हमरा सबके पास घर या माता, अब कहीं नहीं भटकबे और अहीं के महिमा से आई यहाँ के पूजा पाठ कर सकलो हम। नहीं तो जे खाए खाए ला मरे छले वो भला अहाँ के पूजा केना कर सकते, लेकिन अहाँ के लीला माता सबटा अहाँ के लीला जे हमरा हर मनोकामना पूर्ण भेल, हर मनोकामना पूर्ण भेल माता। जय हो माता रानी, जय हो मैया, हे जगत जननी जगदम्बा। छही बात हमर दीदी कहैया कि हम दुनू भाई बहिन टूअल टापल कतौ के नहीं चलब, जे हम मैया अपन महिमा से अपन चमत्कार से आई बेघाल से घाल में दिलौ। हे माता हम सबटा जान गेलौ, अहाँ के लीला के बारे में सबटा जान गेलौ। इतने दिन तो सुने चलौ अहाँ के चमत्कार के बारे में, लेकिन आई हम साक्षात देख लेलौ अहाँ के चमत्कार, साक्षात देख लेलौ। हम जाने छी ई हो कि जे जे चोर हमरा के घघरी देलक वो कोई चोर नहीं, सब अहाँ के लीला से भेल, सब अहाँ के चमत्कार से भेल, वो चोर नहीं। अहाँ के कृपा से मैया जिते मन में सपना रखने चलो वो सबटा पूरा भ गेल, सबटा पूरा भ गेल। माँ मन में लालसा छल कि यहाँ के हम पूजा पाठ करी, घर में कलसा बैठाबी, दोनों भाई बहन मिलके दुर्गा पाठ करी, लेकिन हाय दुर्गा माता हमरा दोनों भाई बहन के पुकार सुन लेलौ। जय हो माता रानी, जय जय हो। दीदी हाँ कहलियो कि दुर्गा मेला लागल छे, चल मेला छे घूम के आबै छी, आ दुर्गा माता के ओतऽ बड़का बड़का मूर्ति सब छे, चल दर्शनो भ जेतै दुर्गा माता के। सही कहै छी भाई रे, चल दुनू गोटे मेला घूम के आबै छी, कियाकि अब माता रानी के कृपा से अपना सबके कोई कमी नहीं छे, कुछो के कमी नहीं छे। चल और तोरा जे जे मन होतो ना खिलौना सब सबटा खरीद देबो हम। चल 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 चल, बहुत नीक लगते। चक्कर नजर लाग गेल तो पहले चार चक्का से मेला घूमे ला जाय छल, आज दू चक्का से जा रहल छी। क्या करोगे अब, गाड़ी चालू नहीं हो रहा था तो क्या। ये दीदी ये गे उया चेत गए जकला आगे में अपना सब चुकी बना के लवा चलिए छे छे देखी ना चल चक्का छे आन दिन घूमे चले आ देखी ना आई मोटरसाइकिल से घूमे। ये तो वही लड़का है। अरे अरे तुम लोग वही हो ना पूरा कवारी वाला जो मेरे घर के बगल में जो तंबू खड़ा किया हुआ था। ए साहेब इज्जत से नाम लीजिए, इज्जत से, इज्जत से। हाँ कैला कूड़ा कबाड़ा वाला के कूड़े कबाड़ा वाला न कहते, ओकर इज्जत से कथी नाम लेते। हाँ। ये मलकिनी ये कथी ला अहाँ सब एना बात बाजै छी, ये कूड़ा कबाड़ा चुने चलिए लेकिन आब नहीं चुनबे कूड़ा कबाड़ा, बुझलो कि नहीं। एहन कोन बात भ गेलै, कोन लॉटरी लागि गेलौ? आय अरे कोनो लॉटरी नहीं लगले, जेकरा ऊपर साक्षात माता रानी के कृपा लाते ओकरा लॉटरी के की जरूरी छे। आय माता रानी के, माता रानी के कृपा छे, घर दुआर सब किछ हमरा सबके भ गेलै। आय बुझो बुझो, घर दुआर? फूट फाट रहने वाला आदमी को जो घर द्वार सब हो गया। है झूठ बाजे रहने है के लिए सब। तुमको जमीन नहीं था कि मेरे घर के बगल में आकर तंबू खड़ा किया हुआ था को, हैं? अब तुम्हारे पास जमीन भी हो गया, घर भी हो गया, हैं? यो चाहे दूसरे को तुम सिखाना। यो नहीं छले, लेकिन आब माता रानी एहन चमत्कार देखेलकुन, एहन चमत्कार देखेलकुन, हुनका चमत्कार छे बुझियो हमरा सबके आब लहै ला घलो भ गेलै। हाँ। माता रानी के चमत्कार सब। हाँ, जते हमर भाई कह रहल छे ना उ सब सही छे। और वैसे भी इंसान के सब दिन के दिन एके रंग नहीं रहे छे, कहियो गरीबी तो कहियो अमीरी, ई सब आबिते रहे छे, बदलते रहे छे। भले अहाँ आइ पाए वाला छी, लेकिन के देखने है काल्हो के दिन में अहाँ के पास पाए रहबे करत। देखियो हम सब फूट फाट पर छलिए, रहे ला छत नहीं छल, लेकिन हमर सबके किस्मत में हमेशा के खातिर गरीबी नहीं चले। माता रानी के महिमा देखियो, आइ सब आइ हमरा सबके पास सब कुछ है, रहे ला घर, खर्चा करे ला पैसा, अब केकरो सामने हाथ नहीं फैलावा पड़ते। हाँ, आ मेला गेल छले तो मेला में दीदी कतेक रुपया खर्चा के लिए? 4-5 हजार। 4-5 हजार। 5 हजार चोरी क के तो लाल होता है, चोरी क के तब ना 5,000 रुपया खर्चा करके मेला में। बात यो कर साहेब, यो चोरी क के नहीं आनलिए, बुझलिए कि नहीं? अले छच्चा मन से तन मन से पूजा पाठ कर ले ना माता रानी के, तो माता रानी हर मनोकामना पूरा कर दै छे ओकरा। हाँ। ओ तो माता रानी के वजह से तुम लोग जो आज जो है पैसा वाला बन गए। हाँ, अहाँ के नहीं विश्वास हो जाए तो चलू अहाँ हमरा घर पर, अहाँ के हम देखा देब, हम अपन घरो अपन देखा देब, तब जाके विश्वास होत ना। ई कैसे हो गया? ताहि दुआरे कहै छी अहाँ घमंडता छोड़ू आ हमरा साथे कहियो प्रेम छे माता रानी की जय, माँ दुर्गा की जय, माँ जगत जननी की जय। और अहाँ सब की देखे छियै छचकलाबल बाबू, अहूँ सबके कहै छी, अहूँ सबके अलोच पलोच में कोई गरीब व्यक्ति ये तो ओकरा मदद करियो, ओकरा तिलस्कार कखनो नहीं करियो, ओकरा बेइज्जती कखनो नहीं करियो, बुझलिए कि नहीं? अरे माता रानी के कृपा रहते तो यहाँ सबके दिन दुगुना आ लाज चौगुना के नहीं रहत।